बोलै छी अहाँके सुनाई नहि दैया? कहलियै कि घरमे कोइ नहि है, आउ ना। अरे किएक नहि, इधर उधर मिलला से अच्छा हैत कि घरमे आउ, अहाँके हम अपना हाथ से अहाँके मन पसंद खाना खुआएब आ रोमांस भी करब। हाँ नहीं छै कोई, ऐसो भी गर्मी छै बहुत ज्यादा, तऽ घरही में रहब, पंखा उंखा चलै छै तऽ नीक लागै छै, है ना? तऽ देर क्या करै छी, जल्दी से आबि जाउ। हाँ जाइ छी हम अहाँके लेल, जब तक गर्मा गर्म चाय बना कऽ रखब, खाना बना कऽ रखब। नहीं नहीं नहीं, ठंडा उंडा लऽ कऽ नहीं आउ, किछु नहीं लऽ कऽ आउ। अरे हम अहाँ ला जाइ छी मुर्गा बना कऽ रखे, अहाँ किया किछु लऽ कऽ आउ, किया खर्चा करब? अरे बस हम चाहै छी कि हमरा पासमे रहू। हाँ ठीक है, जल्दिए आयब। ठीक है, राखै छी। हाँ बाप रे, जब हम एकरा से मिलै छियै, एकरा देखै छियै तऽ मन तऽ करैत रहै कि हमेशा देखते रहिती। कते प्रेम भऽ गेल हमरा से, से नहि समझमे आबैए। आ हमर पति, हमर तऽ किस्मते खराब रहै कि कोइ फुट्टा टटीबा से हमरा बियाह शादी भऽ गेल। एक रत्ती नहि हमरा पसन्द अबैए, जेना पासमे आबै तऽ बुझाइए जेना कि की से की हमरा भऽ गेल, तेना हमरा लगैत रहैए। खैर कोई बात नहीं, हम मूड खराब नहीं करब, क्या क्या हमरा से मिले आबे आबि रहल यऽ। आ गया दिल चुराने मैं आ गया, आ गया, आ गया दिल चुराने मैं आ गया। कहाँ गेलै देखिए, कतऽ छियै बुझली? कहाँ चलि गेलियै? अरे अच्छी हम। अरे किया के लेट लगा देलियै? अरे लेट की छोड़ू ना, हम पता है कतौ फंसि गेल छलहुँ। हाँ, आ हमहूँ घर से छुप छुपा के एलहुँ हँ। हमरा बुझले किया कि घर से छुपा के अबै छी, आ देर नहि करू तऽ बाहर में कोई देख लेतै तऽ फिर बहुत बड़का बवाल भऽ जेतै। कहलियै चलू कोई घर नहीं में। है तऽ के देखतै? अरे अड़ोसी पड़ोसी नहीं देखते की, खड़ी के लोग देखै छै। चलू घर में चल। गेदा गेदा हमर छौड़ा जे है से तरकारी भात खाय ला नहीं चाहैए। आँ आइ हम दालि बनेलियै ने, केतबो कहलियै बौआ करे खा ले खा ले, तऽ कहलकै दालि लऽ के, दालि लऽ के जाइ छै। बुधनी कनिया हियाँ दालि लऽ लै छै। कनिया ये, बुधनी कनिया ये, ये माँ ये माँ, कुछ का कोनो मौगी के लाज लिहाज नहीं लगी है। एकर घरवाला तऽ परदेश है, आ तब ई धोछी निराशी दोसर छौड़ा मर्दावा के बजा के घर में हाँ हाँ ही करे है। आय गेदाय गेदाय केहन लोग सब है। आय दीदी, दीदी अहाँके गोर लागै छै, अहाँ ककरो बात नहि कहबै दीदी। दीदी जी अहाँ देखली से भूल जायब दीदी। हाय दुर्गा, केहन छी अहाँ ये? आय अपन घरवाला के विश्वास तोड़ै छी। अरे अहाँ के घरवाला गेल है बाहर प्रदेश कमाई खटाइ ला, अही के खातिर ने कि हमर परिवार कोनो चीज के दुख नहीं काटे, आ तब अहाँ के एको अथी लाज लिहाज नहीं होइया, दोसर मर्दावा के बोला के घर में हाँ हाँ ई करै छी। आँय दीदी हमरा से गलती भऽ गेलै, आबके बाद एहन काम नहीं करबै दीदी। गलती अहाँके भऽ गेलै कसम दै छी, कहै। भैया के कसम दै छी, अहाँ ककरो नहीं कहबै दीदी। दीदी ई बात अहाँ कहियो नहीं ककरो नहीं कहबै दीदी। हमरा कोन जरूरी है केकरो कहे से, हमरा कोन जरूरी है? लेकिन एगो बात कह दै छी, एगो औरत गलती करे है तऽ सब औरत बदनाम होय है। आँय अहाँ सन सन औरत हर औरत के बदनामी के अथी के सामना करे पड़े है ना। ठीक है जाइ छी हम दालि लेबे ला आयल छली, पति देख लेली। बाप रे, कहीं कहीं नहीं दे, खैर जो भी रहे कहै छै ने, प्यार किया तो डरना किया। बाप रे बाप, एक तऽ एते हवा बिहार में सब आम हमर झड़ि गेल, आ एगो इहो बम्बई गाछ में हमरा 10 गो 20 गो आम है, सेहो बेटवा डाही के बेटा बेटी सब एगो दूगो आम पक पक के गिरे सेहो खा ले। पेट में जेना लगे कारण होए कि कुछ भी होए है से नहीं पता है, जेना लगे माय बाप ना हमरे हमरे आम के पेड़ ला जलमा जलमा के छोड़ देले। टीरा टीरी सब कहीं के कहाँ कतऽ के सब आ के आ हमरा गाछ कलम में रहे ढूकल। बाप जलमे जेना लगे आमे ने कहियो खैले है। कथी ला बोले छियै ये बहिन? की बताउ, देखै छियै 10 गो 20 गो पेड़ में आम है बम्बई, आ से देखै छियै एगो दूगो गिरे सेहो खा ले टीरा टीरी सब। दूर जाओ, अहाँ के आमे के पड़ल ये, एतऽ पर की की लीला होय से हिनका पता छन? कथी भेल? ये बुधनी नहीं है कनिया, बुधनी कनिया। हाँ। ओकर से के बाहर रहै है, आ से ओ धोती तऽ अहाँ आइ कहै छै, ओ तऽ कहिया से ने बाहर रहै है। बाहर रहै है ना। हम जे गेलियै दालि मांगे ला तऽ देखलियै एगो मर्दावा के साथे हाँ हाँ ही करैत। दुर्गा की बाजै छियै ये? हाँ ये हम अपना आँखि से देखलहुँ, आ अरे दाइलो नहीं लेलिए, देखी लोटा घुरा के लिए लिए है। मर्दाबा के जोरे कला मर्दाबा के देखलिए, कोन मर्दा अपना गांव के छले? अपना गांव नहीं छै त लेकिन मौगी घरे में मर्दाबा के ढुका के रखले है। अगर नहीं विश्वास होय है तो जाके ओकरा अंगना में जाके देखती। गिदाय गिदाय केन जुग जमाना आ गेलै बताइयो त। हां मर्दाबा परदेश रहे, अपने दूसरा मर्दाबा के लेके घर में घुसल है। एना में सब औरत बदनाम होते कि नहीं होते? अरे तो होते नहीं, एना करू ना, चलू ना गांव के दूगो तीन गो मंगला य ढोरवा य सबके जाय कहेला। चलू ना, चलू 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 आओ चल धो छिनी रास्ती कही। काका हां बउआ, आम नीक लगे खा में बम्बई खट्टा? रे आम कोन रहे हमारा तो दांत कोत भ जाय हुका, उ त तू the दली तें दुआरे खा रहल छी का, लेकिन कच्चा आम नहीं खाइ छी हम। बम्बई है हो, बम्बई आम बड मीठ लगे है, हल्का फल्का खट्टा लगे है, खा में बड़ा टेस्टी लेकिन लगे है। जे कुछ होय पके के बाद बम्बई बढ़िया लगे है। कोसा छले कि नहीं रे? कोसा छले नहीं त अठिया गेल, एगो दूगो पकबो करे है। चल हमरा त अपने गाछी में जे 3 गो पेड़ बम्बई के आ 2 गो किशनभोग के है। मालदा नहीं है हमरा गाछी में, बुझला? है नहीं है। ई सब एता बैठ के आम खाय छथिन आ कोन कोन लीला गांव घर में होय से इनका के पता लगे छै एको बेर? अच्छा गांव घर में कोन कोन लीला छै? अरे की भेलै, कोनो मदारी वाला आयल है की? मदारी वाला खेल देखला आउ ना ले रही थी। केकरा झगड़ा होय? पूरा मर्दाबा सब हो गेला, दोसर के पेड़ में से आम बीच बीच के खाय छी हम बैठ के। है अपना पेड़ में से तोड़ लिया केना? हमरे गाछ के बम्बई आम य। देखियो देखियो ए अपना नहीं तो सिया देखबै ना दोसर के मौगी के त कहबै हमरे सिया है। ए बात नहीं बोलू, अभी हम आम के गाछ में आम उगरे छली, सब हमरा आम चुन चुन के ले गेल बम्बई आम। अहाँ के बड़का टा के पेड़ है, हमर छोटका छोटकी लब गछली ओय में दुनिया के फल लेकर बम्बई के झगड़ा लड़ाई जे करै छियै। पहिले हम बात जे कहै छी सुनू ना। की भेलै कहू ना? अरे ई नहीं है बुदनी कनिया जेकर से बाहर रहै है, से मौगी के देखलियै आन गांव के मर्दावा छोड़ा के बजा के आ घर में हा हा ही करै छलै है। अरे तोरी के काका ई के सुन रहलियै है रे? ई गांव समाज में अपना सब के रहते हुए हैं ई सिया खटे है परदेश आ घर में मर्दावा संगे खेल रहल चेस हैं? वह त हम देख रहल छी का, ई कोन बात भ रहले है? हां यो हमरा जे नहीं पता पति एतने रहते उ जे हम सिया के साथ विश्वासघात कर रहल है का। विश्वासघात की एगो औरत गलती करते त सब औरत के प्रणाम भोगे पड़े है ना। ई समाज में बहुत बड़ा प्रभाव पड़ जेतै का। आय एना नहीं होता, देखले जे सीखते आदमी ना। अखनी के अखनी चलू आ दुनू के रंगे हाथे पकड़े से घर में छोड़ा। हां आ दुनू के बांध के कांच करची काट के बढ़िया से ओकरा दाग चल गांव समाज के सोसाइटी सार खराब कर देते। आओ जल्दी आओ, अखने दूध के दूध और पानी के पानी भ जेतै। समाज के गांव के जगह हसाई होते ना, नाम हंसते गांव में कोई बेटी बियाह करते कोई देते बेटी के गांव में। ई कोन गुलछर्रा उड़ा रहले है? कहां कहां अब काका अब तू गार्जियन तू हमरा देखबो ना। देखियो बुआ बाप रे बाप, अहाँ हमर साथ नहीं छोड़ब, हम जिंदगी भर अहाँ के साथ में रहब, अहाँ के होते रहब। ठीक। बाप रे बाप काका देखो देखो हां ये अपना गांव समाज में देखियो जकर घर वाला परदेश रहते त जेम है बाहर निकल। बाप रे बाप, आय ई इतिहास रच रहल है, इतिहास। आय बाप रे बाप, मुंह देखे के यहाँ सती सावित्री नहीं तो लागे जना बुझाय कोनो ताइये के नहीं है। एहने एहने मौगी से के देह धोखा आ परोर के खाए है चोखा, से हथा करा के छोड़ देने हमर मुहा के घर में ढुके नहीं है। एते सुंदर घर बना है आ घर कमाई लगे नहीं है। निकल घर से, अहाँ सब नहीं जाओ, घर में कोई नहीं है, घर में कोई नहीं है। नहीं घर में हम सब कोई देखे आंख से। कौन छोरा साथ आलू छोरा हो बेचली? हम अकेले छलिए। अरे ते द्वारा धिया पुता के जे है ना बकरी चरबेला भेज देलक, पढ़ेला भेज देलक आ यार के घर में ढुका देलक। एना में के मर्दबा अपना बहू के अकेले छोड़ते? कोई नहीं छोड़ते, बाहर परदेश रहते। ई बात के झाप रहले हां। पकड़ के ना त पकड़ के कोई कर हटी नहीं नहीं करू घर में पूरा पकड़ के लाते कत्ता चल गेलै। हे हे हां निकल हे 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 काका कोनो कुत्ता है। एना नहीं निकलता, एना नहीं निकलता का, हमरा कोनो कोनो उपाय करे पड़तो। अरे है कहां नहीं निकलते? होते का तो होशियार, रुक रुक कर दे, कर दे उपाय। हे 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 आ हा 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 काका आई ई की केलहा तू फाइल देलहा? छी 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 मां, एक त गर्मी गर्मी के समय पर से पाइप के तू और गर्मी अरे नागिन फिल्म देखने छलही, जखने बीन बजबै तऽ सांप जाय के बिल से बाहर निकल जाय। हाँ। ताहि दुआरे गाय छोड़लियै शर्मा जे उजबुजा का बाहर निकलतै। अगर तबियत खराब है, तबियत खराब है। झूठा नहीं पकड़ियो, माथा दुखाए, माथा दुखाए, माथा दुखाए। चोट लगे उसको दर्द हमको होता है, दर्द हमको होता है। देखियो ओकरा मारे छै तकरा दर्द होय, एकरा मारे छै तकरा दर्द होय। लो हां बाहर दियो दुनू के रस्सी। ओकरा छोड़ लगे त उ बचाबै, ओकरा लगे त उ बचाबै। दोनों के बांध रस्सी लगा। बांध बांध चौका चौका बांध। मौगी के निकाल छोरा के बस नहीं खाली मर्दाना के बहाने नहीं बांधो नहीं एकरा छोड़ दे, हमरा बांध दियो। ओहो नहीं बांधो नहीं एकरा, दुनू के बांधबो। गांव समाज के बजा के बुझाए कि लैला मजनू के प्रेम चल रहा है। लैला मजनू ई गांव घर में लैला मजनू मर गेला, ई लैला मजनू सब हमरा मारी लेकिन ओकरा नहीं मारी। डंडा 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 हे ले ना डंडा, ला नहीं डंडा ला डंडा। साला के नहीं कहन लगे बंदर के तरफ। नहीं मारी होने एकरा, नहीं मारी होने एकरा, हमरा मार लियो आ सब एकरा नहीं मारो। नहीं मारियो एकरा, एकरा नहीं मारियो, दवाई चले है कल। नहीं मारियो दवाई चले है, दवाई चले है कल। सुइया, हां सुइया दवाई चले। इलाज एकरा करवा देबै, इलाज करवा कहीं के। देखी एना पति के खातिर करतै, ए यार के खातिर, यार के, यार के, यार के, छोड़ दे एकरा नहीं मारियो। बउआ हां एना नहीं होतै, एकरा दुनू के जेल में भेज दू। जेल में कैला हम त कहै छै दुनू के भगा दिहे, एकरा सें जेतै न त कहबै बहुत तोर उधर गेल। हां की हां की करबै त चनुरा दहा दुनू के। अब जे मौगी से के होबे नहीं करतै तो ओकरा रहे कोनो फायदा नहीं ना है, उहे ना कहै छै। लेकिन ओइसे पहिले हमरा पूछे दिया कि कहिया आइले, कहिया से एकरा घर में कते दिन से। पूछ कहिया आइले, कहिया से छी? हम काल्हे एलियै, काल्हे यानी काल्हि भरि दिन रहलियै, राइतो में रहलियै, अखनो दिन में छी। देखो कक्का 2 दिन से है घर में। 2 दिन की और दिन होता ई बात खोल के नहीं बता रहल हूं, खोल के नहीं बता रहल। केना दुनू के प्यार भेलो, केना प्यार भेलो, केना बतिया भ गेलै रे? मिस कॉल से, मिस कॉल से, मिस कॉल से, रंग नंबर से। बतबै छै हमरा, बतबै छै हमरा बहुत दिन से प्रेम है एकरा से, 7-8 साल से प्रेम है, शादी से पहले से। आ बुझली सेना के बाहर में कमाइत कमाइत ओकर रंग ढीला भेल है। हैं बेचारा धूप में खटैत होते, बरसात में खटैत होते, आ रुपया तब अहाँ के पठबे आ शौक श्रृंगार करेला की केकरा ले? इहे यरबा भतवा ले जे हमर बो दोसर के मुंह नहीं ताके। यरबा यरबा भतवा मारियो ना, यरबा मारियो नहीं हे। सरवा कहि अरे ये बउआ नहीं मारियो ना, नहीं मारियो ना, नहीं मारियो ना, दुनू के निकाल दियो गांव से। जते मारे के है सब हमरा मार पीट लिया। अच्छा। मगर एकरा खरोचो नहीं आवे के चाहिए। हे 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 छोड़ दियो, छोड़ दियो, बीमारी के दे है, बीमारी के दे दवाई चले यो, दवाई चले बीमारी के दे। बहु तो सार बहु खचाइ दो सार बहु तोरा सुइया चले। डॉक्टर मना केलकै हन कि एकरा चोट नहीं लागे के चाहिए। चोट मलहम लगा दही, मलहम। गांव के साला सोसाइटी खराब कर दिया। ये मौगी चरित्रहीन औरत से खटता है कारखाना आ मौगी घर में खोता है ठिकाना। अब दोनों के भाग एकरा ना तबियत खराब छले त तब जाके एकरा डीएमसीएच पीएमसीएच में भर्ती क दिए त एम्स में इलाज करे निकल। एकरा समाज में खोल के लो चल। हां लड़का के करखा चूड़ा लगा, मौगी के झोटा काट के पूरा गांव में टकली बना के तब घूमे। हां चल तब ना सबक सीखतै।